वीडियो देखबा के लेल न्यू मैथिली हंगामा के सब्सक्राइब करू आ घंटी के बटन का जरूर दबाबू। बाबा कह ने कथी कहै छै। आइ काल्हि की सब भए रहल छै? यौ बाउ की कहबो, पहिने तऽ लोकके जे छै फिल्म तिलिम जे लागै ने हॉलमे तऽ दौड़ दौड़ कऽ लोक जाइ देखै लए। आब फिल्म तिलिम नहि देखै छै। आब केना के देखते? मोबाइलेमे सब चीज देखै छै आइ काल्हि। मोबाइलमे जे बाउ काम केलियो हँ न्यू मैथिली हंगामामे, मत पूछ, तेहन तेहन काज केलियो ने अखनी आओर करै लए मुल्का बाकिए छै। देखै नहि छी गाम घर शहर बाजार कखनो मारि पीट भए गेलै, कखनो ओकरा फँसा देलक, कखनो कुलतमे चलि गेल, कोइ दारू पी कऽ टील छै, ककरोसँ ककरो मतलब नहि छै। प्रशासन भेलै, देशके कानून भेलै भेलै सब परेशान छै एहिसँ। ताहि दुआरे कहलियौ न्यू मैथिली हंगामामे क्या काम सब एहन एहन होइ छै जे लोक देखै छौ न्यू मैथिली हंगामा। कहैके मतलब जते गोप्य बात सब छै, हँ, अंतर्राष्ट्रीय लेवल के ओहो चीज सब देखाबै छी। आब बहुत जल्दी ओहो चीज सब एतौ, बुझली ने। अखनी गाम घरके बाजार शहरके घटना जे छै, जेनाकि आब दिशा मुक्त भेलै, हँ, मतलब चोरी छिनरपन भेलै, ठगी भेलै, हँ, ककरो घरवालीके कहि देलक हमर घरवाली छै, तेहन तेहन चीज सब अखनी न्यू मैथिली हंगामामे चलै छै। देखबी ने तऽ मन लागतौ देखते रही। ए मतलब मिथिलांचल के लोक के लायक बात सब नहि? हँ, सब मैथिलीए भाषामे छै। आब हम विचार केलियै यऽ जे मैथिली, नेपाली, हिन्दी सब चीज ओहिमे मिक्स कए कऽ जे छै से लोकके दर्शाबी, एकटा चेतनामूलक नाटक जेना अपना सबके होइत रहौ गाम घरमे तेहने छै। ई संसारके लोक देखै छै, एहिसँ लोक अलर्ट होइ छै, जे अगर बिगड़ल छै ओहो सुधरि जाइ छै, बुझली भाव। आ जे सुधरल छै से बिगड़ै छै ने? ओ कतऽ बिगड़ै छै? अब जेनाकि देखी हे, ओ बौआके देखलियै, ओ दोरीके बेटा रहो ने। हाँ। आ ई चैनल जे देखलकै तऽ ओहि दिना की कहै छै, का गागो, हाँ, कथी रे हे गौ, तोरा आरके जे करै छी। हाँ। देखी तऽ हम दारू नहि पीने छियौ, हम नहि कए सकै छियै, तू ओहो करऽ लागलै। बारे की कहू, आइ काल्हि तऽ की ने की भए गेल छै, सब कहै छै जे हम अगाड़ी, हम अगाड़ी। बहुते लोक सुधरलै यऽ, 10 रुपैआ रोल कए लै छै बिना पैसेके। न्यू मैथिली हंगामा देखै खातिर तऽ लोक परेशान छै। वाह। ओहि दिना गेलियौ ओतऽ झप की कहै छै छपकी भतोल। हाँ। तहिठिना लोक कहै छलै हो आब की भए गेलौ? हम कहलियै हो एक्सीडेंट भए गेल रहै, टाँग टूटि गेल रहै, ताहि दुआरे शूटिंग नहि भेलै, आब बहुत जल्दी होइवला छै, चिन्ता नहि। हौ चैनल ओहिना छऽ, आब ओ नहि बढ़बै छै। हम कहलियै आब बहुत जल्दी शुरू हेतऽ। तऽ ताहि दुआरे बौआ तू एकटा मोबाइल लए ले। हाँ। 13-14 हजारमे। हाँ। आ तू जे देखबही ने मोबाइलमे न्यू मैथिली हंगामाके चैनलके कार्यक्रम, हाँ। तऽ मन हेतौ देखते रही, बुझली बा? हाँ। मोबाइल लए कऽ तहूँ कर। हे तऽ ठीक छै, आब हम जाइ छियै, एकटा मोबाइल लेबै आ न्यू मैथिली हंगामा कहि कऽ सर्च करबै आ देखबै ओहिमे की की भए रहल छै, की सब बाँकी छै, आओर जे सलाह सुझाव हेतै हमहूँ सब देबै। आ सब साथी सबके, जतेक भी साथी छै, सब केओके इएह कहबै, एक बेर अवश्य न्यू मैथिली हंगामा देखू आ ओकरा सब्सक्राइब जरूर करब, किएकि एहिमे जे छै से अपना गाम घरके लोकल जे घटना सब से घटि रहल छै ओ सब हम अहाँ नहि देख सकै छियै। ओहि घटनाके जे छै से हम अहाँ जे छै से केना देखबै? एक आदमीके मार्फत विभिन्न रोल, विभिन्न किसिमके जे छै से काल्पनिक, आधुनिक आ घटलाहा घटना सबके हमरा सबके जे छै से देखायब अपने सबके। तऽ अपने सब जरूर न्यू मैथिली हंगामा जरूर देखब आ सब्सक्राइब करबै, बेल बटनके जरूर दबायब, आओर हमरा सबके ई नाटक केहन लागल एकरा कमेंट बॉक्समे जाकऽ कमेंट करि कऽ हमरा सबके बता सकै छी आ अपन साथी सब लए सेहो शेयर कऽ सकै छी। लाइक सेहो करबै, जरूर करि देबै। आ अहाँ सब देखू आ मनोरञ्जन उठाउ। अहाँ सब जे चीज नहि देखबै ओ चीज हमरा सबके देखाबैके प्रयास जरूर करबै। नमस्कार, धन्यवाद।